भरि गाँव के लोग गेलै काज पर, हमर जे मनसा छै आराम से सुतल छथिन। हिनका तऽ कोनो काजे आर नहि पूरा है। भातो हमर गिल्ला भऽ गेलै, आँचो मिझा गेल छै। जे परेशान हमरा ई कऽ के राखि देने छथिन, कोनो काज आर हिनका नहि फुराइ छै जे काज करै लए जाउ। आ घरमे खाली एता सुतल रहता, कोनो काजे नहि है। पूरा भात गिल भऽ गेल छै। की करियै समझमे नहि आबे। भूख पसौना कहाँ धऽ देल छै? हे भगवान, भात पसौनो नहि छै एहिठमा। केना आब हम भात पसैयै से नहि जानि पड़े। की करियै आब हम? केना पसै? भात पूरा गिल्ला गिल्ला भऽ गेलै। दूर, इएह साये से पसा दै छै। कथी करियै? के जेतै आब लाबै लए कपड़ा? हमरा ओते रहत क्षमता तब ने हम 10 बेर दौड़ब एने से एने। परेशान कऽ कऽ धऽ देने है। कमैनी ने खटैनी आ फुटानी देखऽ ने कते है, खाली घरमे बैसल रहतै। कहै ने बतपसौना रहते रहे तभी तऽ हाथ पैर नहि झरकते रहे हमर। एना में हाथ पैर झरकते कि नहि झरकते? खाली सुतै से फुर्सत नहि मिले, खाली जा सुतै। जा। ये। कथी करै छियै? एलहुँ हन, जा जा। के बकलोल तू भऽ गेला हन? की आय भेल? कैला भात बजै पसना छियै? की भेलै से तू मार पसा रहली हन? नहि मिले भात पसौना। आय नहि मिले या। बाप रे बाप, कनिको लू ढंग नहि है जे खाना केना बनबै है, कथी से छुअल के चाही आ कथी से पकड़े के चाही, कनिको लू ढंग हमरा पास नहीं है। तऽ आय? बरलू या तऽ देतियै रहे ने भात पसौना। आबि कऽ किया सुतल छलियै? ये तऽ सया से मार पसाबै है। हमरा आय? नहि मिलल, बुझलियै? हम 10 बेर नहि दौड़ै छियै हन। एक रौदा में हम 10 बेर के दौड़ू? आँय, कनियो अहाँके शरम नाम के चीज नहि देतै? ककरो टाटी लगा दै छियै। भनसा घर कखन देखै छियै? सब खाना पीना बर्बाद कऽ देलकै। आइ काल्हि के कनिया सया से मार पसेतै, सब खाना पीना बर्बाद भऽ गेलै। अभी बड़ा टेंशन यऽ, खाना पीना बर्बाद भऽ गेलै। आँय, आ जखन भनसा घर में नहि टाटी लगेने छै, ने ऊपर लगेले ने नीचा टाटी लगेलियै ने अभी तक, तखन नहि टेंशन है जे कुत्ता बिलाइ मुंह डालते एहिमे आबि कऽ? तोरा से मुंह लगेनाइ आ दिल्ली पैदल जेनाइ बराबरे बात है। चल आँय? जाउ दिल्ली तऽ जाउ ने तऽ। तऽ तोरा शादी कऽ के हम पछता रहली हन। ओनाहिते अहाँ पछताइ छी। हम केहन शादी कहाँ कऽ हमरा पछताइ छी, कपारे बुझलहुँ बता ने? गेल से नहीं जान की करत घर में की नहीं, से नहीं कुछ नहीं फुरा रहल हन। ये बात तू किया ना बुझै छी? कथी बात भात पसना बुझियै? से तू पसारा मार। नहीं मिलै छै, 10 बेर कहू। बिना खोदले से मिलै है? आय, की भेलै? भात पसना रहे घर में तऽ की भेलै? तऽ या खोज लिअ, देखियौ। मिले जायत की। हमरा मिलबे या नहीं केलै। देखी गई, देखिए आंख में पत्थर बांध के अनर्जाली घेने होगे। दूर आय तऽ केते छलै, हम की जाने गेलियै? ऊपरे ऊपरे तकै छी, ऊपरे में गरई मछली रहे है। ऊपरे ऊपरे हम आय? किया तकबै? कि कादो में हाथ घुसिएबै तब पकड़ाई है। बताय खताय कहीं के ऊपरे ऊपरे तकलक, कहाँ है कहाँ है, आ जे मन से से पर। ज्यादा नहीं बाजू, भात बुझलहुँ कि बसाबै नहीं? लागल। जाओ काम पर, लेट होत। काम पर जाइ छै कि दू कहल के ये हटा ना जल्दी ले ना। लाओ, लऽ कऽ खड़ा छी, दने होइ छै ले तखन से लेना करै छी। कथनो कुछ भय देलक कि जे तोरा छिच्छा बिच्छा से सुधरे वाला नहीं हो। तऽ अपन बड़ नीक चालि यऽ कि कोढ़नी नाहैत रहै छी, घर में आबि कऽ जे बैसल बड़ नीक चालि यऽ। घर के नारी के की लक्षण होय के चाही जे कनिको तोरा चाइरो आना नहीं हो। हमरा बुझलही? नहि, कहने चौपट छा तू। तऽ जा ने दोसर मौगी के लऽ आउ ने तऽ बियाह कहलकै कऽ कऽ। जेहने जड़ि तेने रहतै छिप सब। कथी जेहने हाँ। जड़ि तेहने छिप करै छी? गई, ई कोन छिछा बिछा हो गया? तू सही से हमार फंसा देबही। यो कपड़ा हमरा नहीं मिलै छलै, 10 बेर कहू। एके गो बात के घोसने छी तखन से। मिलते रहे तऽ हम कपड़ा नहीं बचतिये मिलते रहे। तो ब्लाउजे से फंसा लिया। तऽ की सोए से करियै? फंसा लिया मार। नहीं मिलते तऽ भात जे गिल्ला होइ छलै से नीक लागै छलै। देती रहे गिल्ला भात खाय लए तऽ खेतिये रहे, तखन तऽ लऽ कऽ फेंक देतिये। हम अखनी खा लेबो। आ ओ ढोलवा भैया। हाँ मन सुखा। अरे बेर कते भऽ गेलै देखेबे छा, काम पे नहीं चलबो? काम पर आइ नहीं जेबो हम। किया? देखै नहीं छी धूप कते है रे आइ? हाँ, परसो कोरिया खिना नाइत रहू, नहीं जाओ काम पर। रोज तऽ इहे लीला रहैये ये। हर 2 दिन पर। एकरा सिखाबै नहीं छियै भौजी, आँय? यो ए, बौआ की ए, कथी बताउ? सिखेतै रे? सिखाबै कथी सिखाबै तऽ सिखेतै? पागल भेल छी। हमरा बहू के तू भड़कबै छै आइ? हाँ। हम तोरा भौके कथी ला भड़केबा हो? आँय? सही तऽ कहै छ, आँय? आ तू एला धूप, हम नहि काम करै छियै धूप में। बता छी नहि, परसो हिनका खिना रौदा लागि जेतै, लूह लागि जेतै। चुप रहू। एते दुनिया में काज करे तकरा लूह नहि लगै छै, तकरा रौदा नहि लगै छै? तू घर में बैसल बैसल मारे पसा आ रोटी बेल। नहि तऽ कब अहे करू ने ई काम, हमही जाइ छियै करे लए परसू बाहर। किना समाचार में देलकै जे 3 आदमी लू से मरि गेलै हन। हाँ, हम जे नीक लेबै, ई लू जे मारि देत तऽ कथी लेबी के? कोन से लेबे, कोन से लेबे तू? एहन तऽ से तो से ओ छै तऽ नहि रहत बीमार तबियत छलै नीक तें दुआरे लू से मरलै हँ, बुझलक कि नहि? आ तू हट्टा कट्टा मुँह मुन चट्टा जवान छ, तोरा कहाँ से लू लगतौ? देख, तोरा नजर नहीं लगा हमरा, बुझला कि नहीं बुझला? इएह नजर गुजर हमरा खराबी कऽ बेर बेर हमरा पेट खराब भऽ जाइए। हमरा देखक हम डेढ़ पसली के आ तैयो धूप में दौड़ दौड़ के हम काम कर हमरा कहाँ लू लग जाए है। नहीं, तो से तऽ सिखलियौ पैसा ना। के तोरा ज्यादा भूख हो है कि नहीं, आ हमरा कोनो भूख नहीं है रे। हमरा तऽ कोठे में चाउर मिलते है, गहूम मिलते है, आय सब किछु मिलते है, महीना भर के खोराकी तऽ मिले जाए है, तऽ कमा के कोन फायदा? खाली आय, भात उसैन के देब खाइ ला ना, तरकारी खरीद के के आनते यौ? तरकारी आ के आन के तरकारी देत? छुच्छे देब भात हम खाइ लेल, से बात बुझ जाओ। आ ई आलू जे रोपलियै से की भऽ गेलै? आलू रोपलिए हन ना, आलू भेलले हन नहीं ना, उखाड़ के आनलिए हन बाड़ी से। उएह उखाड़ि के लेबै, उखाड़ि उखाड़ि के करै छी ने तू? यो आँय? अखन हम नहीं आनलिए, अखन कथी खेबै? धीरे धीरे उखाड़ि के सब्जी ओकरे बना, आर हरिया के सब्जी हरियर के मिला दियन, भऽ गेलै। आर कथी चाही? आँय, आर कथी? कुछो नहीं चाही। की सोचल है, काम पे जेबा कि हम जइयो? हम अखन नहि जेबौ। जो जो ठंडा उंडा होतै तऽ देखबै, अखनी ई धूप में जे हमरा मरे के नहीं है। एने एने मर्दावा कल के कि कोरिया मरद आ उठे जल्दी से तऽ जल्दी से की कहै, हम बिसरियो गेली। बुझियौ बुझियौ। बुझियो बुझियो कथी कहैया उ? जे कहे से ठीके कहे, चल जाओ काम पे। जो जो। कोरिया उठे आ तब सबसे पहले भुसकारे में आग लगबे। हाँ हाँ, जो ना हम आग लगबै छै कहाँ दूना। जो ना एतऽ से भागना, भोरे भोरे आबि जाइ छै कथी माथा पची करै लए। एतऽ तऽ माथा हमरा टेंशन भेलै जे धोसिया साया समार पसेलक हन। जो ना गे। तोरा तऽ ओहो कऽ के दै है, आ हमरा सन के घर बारी रहता न तऽ इहो नहि बना के दितऽ। ए मोगियै, की जल्दी कहै खा ला। खाय ला हम कथी दिउ? कथी? भात बनले तऽ खाली भात दिउ खाय लेल? तऽ तत्काल जल्दी ला, मार भात ला, सब्जी भात हम बाद में खायब। सब्जी बनल है जे दऽ देबै सब्जी भात हम खाय ला? खाउ ना मारे भात। इएह आदत रह जिंदगी भर, मारे भात अहाँ खेबै, बुझलियै? किया नहि खेबै? किया नहि खेबै? तऽ तोहर हम बाप नहि के खाइ खायब। छौ? बाप के हम खाइ छौ गे? तऽ हम नहि खायब मार भात, बुझलियै कि नहि? हमरा तीमन तरकारी आनि कऽ देबै तभिए हम रहबो करब। धन सरकार जे कोटा में महीने महीने दऽ रहलै हन। तऽ हाँ, सरकारे के भरोसे हमरा आनने छलियै आँय कि बात सरकार नहि बना। हमर पेट चलेतै? ला जल्दी मार भात ला। लिया ना, हमरा की है, मार भात खाउ ना। गे थरिया में ला ना। एहिमे नहि खेबै? ओहे में ला, तऽ लेकिन फेर गरम नहि रहे के चाही। तऽ अभी पसेबे केलियन, तुरंत ठंडो भऽ जेतै। अहाँ आइ कहै भात दी। भऽ गेलै, भऽ गेलै, भात दी। जखने एगो बात कहली कि चट चट कहे लगै है, ई नहि बुझाय जे घरवाला एगो बात के हम गप खाय तऽ कनिको गप नहि खाय। खेती रहे, लेकिन जखन कमाय लए जतियै रहे तखन, बुझलियै कि ये नहि? कनि एहिमे अथी दी ने गे। कथी दियै? कनि आरो भात दी ने, एहिमे पेट भरतै हमरा? आँय, तऽ लागे एते चार छलै ने जे बनेतियै उसनने जतियै, अहाँके देने जेती रहे हम। 3 सेर के हम खाइ छी भिनसर से लऽ कऽ साँझ तक में। आँय, तऽ अखनी तऽ जे कम से कम 1 किलो दीही, दीही ने कनि खा भात खा दी के ने। मोटाइ जे चढ़ल जाय, से कमाइ के करती मोन नहि यऽ यौ? आँय, ये तोरा बेर बेर हम कहियौ? आँय, कथी बेर बेर कहबै हमरा? सरकार दऽ रहलै हन तऽ हम कथी करेगे? भात दालि दैए रहलै हन। आँय, ओहिके बाद गहूम दै हौ, किरासन तेल दै हौ, सब सुविधा दऽ रहलै हन। धियो पुता हो तऽ ओकरा पढ़ाई लिखाई के खर्चा, गहूम चाउर आटा सब मिल रहलै। ला जल्दी ला। यौ देखियौ हे, हम अहाँके कहै छी, जाकऽ कमैयो गन। लोन जे लेने छियै से हमर दादा आबि कऽ सधेतै आँय कि हमर नाना आबि सधबै लेल? कनि कनि मगला तऽ नी मगला जल्दी। मतलब खाय के पीछा अहाँ भेल छै, एकदम मगन भेल छै, हमर बात के कोनो वैल्यू नहि छै? कथी तोर वैल्यू करियो? हम कहि रहल छी, अहाँ जे लोन लेने छियै, लोन जे लेने छियै से ओकरा के सधेतै से कनि कहू, से बताउ। अहाँ नहि कमाय लए जेबै तऽ के सधेतै ओ लोन के? तऽ हम की सधेबो गे? तऽ हम जइयै अंगने अंगने कमाय लेल से कहू, तऽ हम चलि जेबै। अहें करू भनसा। नैरा फोन करी आ बाबूजी के कही जे बाबूजी 2-4 हजार रुपया भेजा द आ तब ग्रुप तू भरि दिहे। हर महीने महीने उहे लीला रहैया, हम अपन बाप से पैसा मांगने जा, हमर बाप ठीका लेने है यौ। ओ तऽ टिकबा गढ़ा तू आँय? हाँ। आ कान में के झुमका आ किदू कहलकै गला में के सेट तू ले आ कथी भरना हम लऽ भर गई। लेलियै हाँ। हन? कथी लऽ लेलियै हन? आँय, बड़ा बजे लए एलहुँ हन से। सिटिर पिटिर में रहैया, ई लेब, कान में के लेब, नथिया लेब, फनामा चिनामा। देखू, कहि दै छी हम अहाँके, हमरा कर्जा माथा पर बहुते भऽ गेल छै। अहाँ चुपचाप कमाइ लए चलि जाउ, खाउ मार भात आ जाउ।